आइ भारत आ न्यूजीलैंडके टी20 विश्व कपके फाइनल मुकाबला छै। लेकिन मामला आइ तक गड़बड़ भऽ गेल छै जे जतय मुकाबला छै, जे स्टेडियममे, ओ स्टेडियम पनौती छै भाय, सामनेवला टीमो पनौती छै। आ स्टेडियमके नाम जे आदमीके नाम पर राखल गेलैए, पहिले तऽ नीक ठीक रहै, स्टेडियमके नाम बदलि कऽ जे राखल गेलै ओ आदमियो पनौती छै। एते पनौती सबसँ आइ भारतीयके सामना करऽ पड़तै। तऽ सब गोटा मिल कऽ बस प्रार्थना करैके छै भगवानसँ, भोला बाबासँ। आ जिनका किनको अहाँ बुझिते छियै, ओतऽ अगर पहुँच तहुँच हुए या जाइ छी गुजरात उजरात, तऽ कनि भोला बाबाके बुट्टी सब जे छै से दऽ देबै खिलाड़ी सबके, धऽ कऽ एकदम आइ ओछान कऽ दै ताहि हिसाबके मारै न्यूजीलैंड वला सबके अन्धाधुन, कोनो सुनै तुनैके नहि छै। लेकिन अपना सबके पनौतीवला जे मामला छै 2-3 टा, ओहो सब बचऽ पड़त। सबगोटा मिल कऽ प्रार्थना करियौ, आइ भारतके एकदम जिता दैके छै विश्व कप। हर हर महादेव, भारत माता की जय।